बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। अनिल सह सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सिंधुली के मझुबा 8:40 में एकटा युवती के शव बरामद, पार्टीक विभाजन सैद्धांतिक कारण से नहीं भेल तमलोपाक अध्यक्ष ठाकुर के कहब। महिला क्रिकेट राष्ट्रीय प्रतियोगिता के लेल क्षेत्रीय क्रिकेट विकास समिति जनकपुर से खिलाड़ी छनौट। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीक अध्यक्ष महन्त ठाकुर पार्टीक विभाजन सैद्धांतिक कारण से नहीं भेल बतौलनि अछि। तमलोपाक पार्टी कार्यालय जनकपुर में पत्रकार सब संग बातचीत करैत अध्यक्ष ठाकुर उद्योग मंत्री महेंद्र राय यादव सहितक 9टा सभासद सब सत्ता लिप्स एवं व्यक्तिगत स्वार्थ के कारण पार्टी परित्याग कयने बतौलनि अछि। पार्टी विभाजन सँ मधेशक एजेंडा पर कोनो असर नहीं पहुंचत हुनक कहब छलनि। विभिन्न पार्टी में भऽ रहल एहि प्रकारक विभाजन सँ संविधान सभा में किछु कठिनाई हैत ओ बतौलनि अछि। उद्योग मंत्री महेंद्र राय यादव सहितक सभासद सब पार्टी एकल निर्णय के कारण पार्टी विभाजन करने लगौने आरोप के खंडन करैत अध्यक्ष ठाकुर ओ सब अपन दोष दोसर पर लगा रहल बतौलनि अछि। पार्टी लाइन से बाहर रहि कऽ ओ सब सब दिन काज केने ठाकुरक आरोप छलनि। नेपाल पत्रकार महासंघ केन्द्रीय समिति पत्रकार सभक छाता संगठन महासंघ के अधिवेशन क्षेत्रगत हिसाब से करक निर्णय भेल अछि। महोत्तरीक जलेश्वर में आइ सम्पन्न केन्द्रीय समितिक बैसार से नेपाल भरि में 7 चरण में अधिवेशन सम्पन्न करक निर्णय कयलक अछि। नेपाल पत्रकार महासंघ केन्द्रीय समिति कोषाध्यक्ष रमेश विष्ट बैसार पश्चात पत्रकार सबके माघ 24 गते से शुरू भऽ कऽ फागुन 13 गते धरि अधिवेशन सम्पन्न करक बतबैत केन्द्रीय अधिवेशन वैशाख 20 गते करक निर्णय कयल गेल जानकारी देलनि अछि। कोषाध्यक्ष विष्ट माघ 24 गते शाखा प्रतिष्ठानक फागुन 1 गते पूर्वांचल, फागुन 13 गते उपत्यका आ वैशाख 20 गते केन्द्रीय अधिवेशन हैत बतौलनि अछि। ओ निर्धारित मिति में सम्पूर्ण विकास क्षेत्रक अधिवेशन हैत बतबैत विवाद सब आयल त समाधान क कऽ जाय के बतौलनि अछि। तेना केन्द्रीय समिति केन्द्रीय अधिवेशन के लेल 3 सदस्यीय निर्वाचन कमिटी समेत गठन कयलक अछि। केन्द्रीय निर्वाचन कमिटीक संयोजक पत्रकार हस्त गुरूङ के राखल गेल अछि त सदस्य सबमे अधिवक्ता द्वय रमेश बराल आ दिनमणि पोखरेल रहल पत्रकार महासंघ केन्द्रीय कमिटीक महासचिव पोषण केसी जानकारी देलनि अछि। ओ चुनाव निष्पक्ष बनाबक तथा पत्रकार सबके जिम्मेवार बनाबक क्षेत्रगत तह में अधिवेशन कयल गेल बतौलनि अछि। ओही बैसार से कृष्ण प्रसाद भट्टराई पत्रकारिता पुरस्कार समेत घोषणा कयलक अछि। चैत 16 गते ई पुरस्कार देल जायत केन्द्रीय कमिटीक एकटा सदस्य के उद्धृत करैत सहकर्मी नागेन्द्र कर्ण जानकारी देलनि अछि। महासंघक केन्द्रीय अध्यक्ष धर्मेन्द्र झा के अध्यक्षता में बैसार शुरू भेल छल। बैसार में महासंघक 27 गोटे केन्द्रीय सदस्य सभक सहभागिता रहल छल। बैसार से पहिने महोत्तरी महासंघ में आयोजित एकटा कार्यक्रम में केन्द्रीय टोलीक सम्पूर्ण पदाधिकारी सबके दोसल्ला औढ़ा का सम्मान कयल गेल छल। महासंघ महोत्तरी शाखाक पार्षद त्रय बिन्देश्वरी प्रसाद मंडल, कृष्ण चन्द्र झा आ कुमारकान्त झा हुनका सबके दोसल्ला औढ़ा का सम्मान कयल गेल छल। आइ भोरे पहुंचल महासंघक केन्द्रीय टोली जलेश्वर स्थित ऐतिहासिक जलेश्वर नाथ के पूजा अर्चना कयने छल। तेकर बाद उद्योग वाणिज्य संघ महोत्तरीक आयोजना में माया चिन्ह प्रदान कार्यक्रम अन्तर्गत महासंघ सम्पूर्ण पदाधिकारी सबके उद्योग वाणिज्य संघ संघक अध्यक्ष राम कपूर शाह सहितक पदाधिकारी सबके जलेश्वरनाथ शिवलिंग अंकित मायाक चिन्ह प्रदान कयने छल। जनकपुरक मानकी होटल से एकटा युवती के शव बरामद भेल अछि। मानकी होटल के रूम नंबर 313 सँ ओ युवती के शव बरामद कयल गेल पुलिस जनलक अछि। 22 वर्षक ओ युवती के शव के प्राकृतिक देखला सँ हत्या कयल गेल अनुमान कयल जा रहल अछि। पुष 15 गते सिन्धुली 9 कमलामाई नगरपालिका के सरोज रिजालक नाम में बुक भेल ओ रूम में रिजाल आ ओ युवती संगे रहि रहल छल। आइ भिनसर ओ युवती के शव बरामद भेल आ ओकर साथ में रहल युवक फरार रहला सँ हत्या क फरार भेल आशंका कयल जा रहल अछि। एम्हर घटनाक सम्बन्ध में अनुसंधान कयल जा रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जनलक अछि। सबके पोस्टमार्टम के लेल जनकपुर अंचल अस्पताल में राखल गेल अछि। ओ युवती के पहचान पत्र नहि भेला सँ पहचान करत दिक्कत भेल कहैत स्थानीय प्रशासन होटल तथा लॉज व्यवसायी सबके एहन किसिम सँ लॉज तथा होटल में रह आबे वाला ग्राहक के पहचान पत्र राख अनुरोध कयलक अछि। शिक्षा राज्य मंत्री गोविन्द चौधरी शिक्षा के जीवन पद्धति से जीवन यापन के मूलभूत साधन बनाबक आवश्यकता पर जोर देलनि अछि। वर्तमान समय में शिक्षा के जीवन यापनक आधारभूत साधन के रूप में विकास करब जरूरी छै, राज्य मंत्री चौधरी बतौलनि अछि। आइ सँ जनकपुर में शुरू राष्ट्रीय निजी तथा आवासीय विद्यालय एसोसिएशन नेपाल एनपेप्सन के 4 राष्ट्रीय महाधिवेशन के उद्घाटन करैत ओ कहलनि से भविष्य में शिक्षा के कोना क आगू बढ़ाओल जाय एहि विषय में शिक्षा सब सरकार रखनिहार संगठन सबके चिंतन करक समय आबि चुकल अछि। देश में विद्यमान 3टा अवसर कृषि, जल स्रोत आ पर्यटन के शिक्षा से जोड़ब आवश्यक अछि उल्लेख करैत एहि क्षेत्र में सरकार काज कर रहल चौधरी बतौलनि। एकटा दोसर प्रसंग में राज्य पुनर्संरचना आ शासकीय स्वरूप के विषय में दल सब बीच सहमति नहि भ सकला के कारण संविधानक निर्माण नहि भ सकल हुनक कहब छलनि। माओवादी संहिता के रणनीति के रूप में मात्र प्रयोग केने उल्लेख करैत माओवादी सैद्धांतिक बेईमानी कर रहल चौधरी आरोप लगौलनि अछि। एखनुक परिवर्तित राजनीतिक स्थिति में कांग्रेस एमाले के लेल संहिता बाध्यता मात्र अछि हुनक टिप्पणी छलनि। मधेशवादी दल सब अपन भूमिका के पहिचान नहि क सकल अछि आ सत्ता के लेल फोटो वाला के रूप में प्रयोग भ रहल अछि चौधरी बतौलनि। कार्यक्रम के संबोधित करैत एनपेप्सन के वर्तमान अध्यक्ष गीता राणा विद्यालय सभक अनुकूल शांति सुरक्षा प्रबंधन क देबाक लेल सरकार सँ मांग कयलनि अछि। वर्तमान शिक्षा नीति में पैघ परिवर्तन के आवश्यकता पर जोर दैत कर के संबंध में स्पष्ट होबा लेल ओ अर्थ मंत्रालय सँ आग्रह कयलनि अछि। नेपालक नव संविधानक निर्माण प्रक्रिया में एनपेप्सन के सहभागी नहि कराओल गेल कैद राणा शिकायत व्यक्त कयलनि अछि। उद्घाटन कार्यक्रम में पैप्सन के केंद्रीय उपाध्यक्ष सरोज राय, धर्मदेव देवकोटा सहितक व्यक्ति सब संबोधन कयने छलखिन। उद्घाटन कार्यक्रम में जनकपुरक निजी विद्यालय छात्र एवं छात्रा सब मिथिला संस्कृति से सम्बन्ध सांस्कृतिक कार्यक्रम सेहो प्रस्तुत कयने छल। राष्ट्रक निर्माण आजुक आवश्यकता शिक्षा क्षेत्र के उच्च प्राथमिकताक नारा के संग 19 गते धरि चलयवला राष्ट्रीय अधिवेशन में देश भरि के 1500 प्रतिनिधि, पर्यवेक्षक, संस्थापक, प्रिंसिपल एवं 200 विशिष्ट अतिथि सभक सहभागिता अछि। एहि पहिने आइ भिनसर जनकपुरक निजी विद्यालयक छात्र एवं छात्रा सभक सहभागिता में जानकी मंदिर के प्रांगण सँ प्रभात फेरी के आयोजना कयल गेल छल। 4 राष्ट्रीय महाधिवेशनक बाद सत्र कायल सँ एवं नव कार्य समिति के लेल परसो मतदान भ रहल एनपेप्सन जनौलक अछि। एनपेप्सन के राष्ट्रीय अध्यक्ष के लेल वर्तमान अध्यक्ष राणा एवं केंद्रीय सलाहकार कर्ण बहादुर शाही बीच कड़ा प्रतिस्पर्धा हेबाक संभावना रहल बुझबा में आयल अछि। नेपाली कांग्रेसक नेता गोविन्द राज जोशी नेपाली कांग्रेस सँ माओवादी संग आत्मसमर्पण करऽ लागल बतौलनि अछि। प्रेस यूनियन मकवानपुर आयोजना केने पत्रकार सम्मेलन में बजैत ओ कांग्रेस सँ माओवादी संग लड़त कि आत्मसमर्पण करत दूटा विकल्प मिस आत्मसमर्पण करक विकल्प चुनऽ लागल बतौलनि अछि। कांग्रेस सँ नीतिगत गलती क क उग्र वामपंथी संग पहिने सहकार्य केला सँ अखन समस्या आयल ओ बतौलनि। अखन देश में पैघ 3 दल शान्ति संविधान सँ बेसी सत्ता कब्जा के रणनीति में लागल बतबैत ओ कांग्रेस सेहो सत्ता केन्द्रित राजनीति में घुरि रहल बतौलनि। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य गगन थापा माओवादी लोकतंत्र के नहि मानत धरि संविधान नहि बनत बतौलनि अछि। संविधान में बहुलवाद लिख माओवादी तैयार नहि भेल बतबैत सभासद समेत रहल थापा माओवादी के प्रतिबद्धता नहि आबऽ धरि संविधान नहि बनत ठोकवा केलनि। आइ पर्वत में प्रेस यूनियन पर्वत केने पत्रकार सम्मेलन में बजैत थापा कहलनि से शान्ति संविधान के पक्ष में माओवादी प्रतिबद्ध नहि अछि। संविधान निर्माण के क्रम में बहुलवाद, स्वतंत्र अदालत, जातीयता सहितक संहिताक विषय में विवाद रहल समेत थापा स्पष्ट कयलनि। माओवादी 18 वर्ष पहुंचल सबके सैनिक तालिम देबक केने प्रस्ताव के कड़ा आलोचना करैत थापा कहलनि से हमरा सबके ककरो भविष्य के बिगाड़े के नहीं चाहिए, युवा सबके सैनिक तालिम नहीं रोजगार तालिम देबऽ पड़त। कुसियारक मूल बीतल वर्ष जका कायम रह के चाहे मांग करैत पुष 1 गते सँ चरणबद्ध आंदोलन कर रहल सर्लाही कुसियार किसान सब आइ हरिवन में रहल इंदु शंकर चीनी उद्योग में अनिश्चित काल के लेल तालाबंदी कयलक अछि। हरियन चौक में किसान सब जमा भ नारा जुलूस करैत उद्योग में जाकर उद्योग के मूल गेट में तालाबंदी लगौने कुसियार किसान संघक संयुक्त संघर्ष समिति के कार्यवाहक संयोजक ओम बहादुर सुवेदी जानकारी देलनि। कुसियार किसान कुसियारक मूल बीतल वर्ष के 421 रुपया कायम करऽ के मांग करैत आंदोलन कर रहल अछि। महोत्तरी के सुन्दरपुर से मोस्ट वांटेड सूची में रहल एकटा युवक के पुलिस बीतल राति गिरफ्तार कयलक अछि। अगहन 9 गते सुन्दरपुर 3 मगर थाना के गोलीकांड में संलग्न सुन्दरपुर 1 के 20 वर्षक सरोज यादव के अपने घर से पुलिस गिरफ्तार कयलक अछि। गिरफ्तार कयल गेल यादव के जान मारबाक उद्योग संबंधी मुद्दा में थप अनुसंधानक लेल पुलिसक हिरासत में राखल गेल इलाका प्रहरी कार्यालय गौशाला के प्रहरी निरीक्षक वासुदेव पाठक जानकारी देलनि। यादव हथियार लऽ कऽ धमकाबऽ के काज में बेर बेर संलग्न रहल सेहो पुलिस जनौलक अछि। एहि बीच इलाका प्रहरी कार्यालय गौशाला काल्हि गौशाला में रहल त्रिभुवन उच्च मावि लग गांजा पी रहल 6 गोटे के नियंत्रण में लेलक अछि। एकीकृत नेकपा माओवादीक आइ बैसयवाला थाई समितिक बैसार स्थगित भेल अछि। आंतरिक तैयारी होबय नहि सकल कहैत बैसार काल्हि दुपहर धरि के लेल स्थगित कयल गेल माओवादी जनौलक अछि। स्रोतक अनुसार नेता सभक कार्य विभाजन तथा उपाध्यक्ष डाक्टर बाबुराम भट्टराई ऊपर कार्यवाही करक अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डक प्रस्ताव में विवाद भेला के बाद थाई समितिक बैसार स्थगित कयल गेल बताओल गेल अछि। सिन्धुली के मझुबा 8:40 में एक युवक के मृत अवस्था में भेटल अछि। काल्हि दुपहर जारैन काटक गेल समय 18 वर्षक रेणुका लामा गोले साँझ 8 बजे मृत अवस्था में भेटल छल। लामा साँझ धरि घर नहि घुरला के बाद खोजक के क्रम में मातनबास जंगल में ओकर शव मृत अवस्था में भेटल पुलिस जनौलक अछि। शव के पीठी में कुरहड़ि से काटल निशाना रहल आ ओ लगौने गहना लूटल अवस्था में शव बरामद भेल परिवारक स्रोत जनौलक अछि। घटनाक विषय में थप अनुसंधान करब पुलिसक टोली खटाओल गेल जिला प्रहरी कार्यालय सिन्धुलीक प्रमुख जनक भट्टराई बतौलनि। क्षेत्रीय क्रिकेट विकास समिति जनकपुर क्षेत्र नम्बर 6 महिला राष्ट्रिय क्रिकेट प्रतियोगिता के लेल खिलाड़ी छनौट कयलक अछि। क्षेत्र नम्बर 6 जनकपुर सिरहा खिलाड़ी कविता गौतम के कैप्टन में 14 सदस्यीय महिला क्रिकेट खिलाड़ी टोली छनौट कयलक अछि। छनौट भेल खिलाड़ी सब में सर्लाही से उपकप्तान में उषा भुजेल रहल अछि। अहिना सिरहा से सरस्वती चौधरी, सृजना चौधरी, अनु चौधरी, उर्मिला चौधरी, लक्ष्मी चौधरी, संजू चौधरी आ शान्ति चौधरी रहल अछि। तहिना सर्लाही से मेलिना राय माझी, रोजी कडहरी, कृति दाहाल आ धौंसा से शोभा आलेख आ कृति मंडल रहल अछि। अहिना टोली के प्रशिक्षक में नारायण खड़का के छनौट कयल गेल क्षेत्रीय क्रिकेट विकास समिति जनौलक अछि। समिति छनौट केने खिलाड़ी सब में 8 गोटे सिरहा से, 4 गोटे सर्लाही से आ 2 गोटे धुनसा से रहल अछि। क्षेत्रीय क्रिकेट विकास समिति जनकपुर क्षेत्र नम्बर 7 पुष 14 गते से 16 गते धरि आयोजना केने क्षेत्रीय महिला क्रिकेट प्रतियोगिता से महिला राष्ट्रिय क्रिकेट प्रतियोगिता के लेल खिलाड़ी छनौट भेल अछि। सिरहा के लहान में आयोजन भेल क्षेत्रीय महिला क्रिकेट प्रतियोगिता में क्षेत्र नम्बर 7 अन्तर्गत परेवाला सिरहा, सर्लाही, धुनसा के महिला क्रिकेट खिलाड़ी सभक सहभागिता छल। महोत्तरी जिला में महिला क्रिकेट टीम नहि भेला सँ खेल में महोत्तरी जिला सहभागी नहि अछि। नेपाल क्रिकेट संघ पुष 20 गते महिला राष्ट्रिय क्रिकेट प्रतियोगिता के आयोजन काठमाडौँ में कऽ रहल अछि। अखन जनकपुरक तापक्रम 20 डिग्री सेल्सियस रहल अछि। समाचारक अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सिन्धुली के मझुबा 8:40 में एकटा युवती के शव बरामद, पार्टीक विभाजन सैद्धांतिक कारण से नहि भेल तमलोपाक अध्यक्ष ठाकुर के कहब। महिला राष्ट्रिय क्रिकेट प्रतियोगिता के लेल क्षेत्रीय क्रिकेट विकास समिति जनकपुर से खिलाड़ी छनौट। एखनुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः समाचार लऽ कऽ उपस्थित आयब। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।